जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। बाप रे, एगो हमर कनिया कनी के जीर धनिया राम झुंगनी किया ने तरै छी, हम तऽ खुइन खुइन झिंगा ल मरै छी। जाबा रग रग जतेबै ने ताबा रामलाल अपन रोल नहीं छोड़ते। अगर दुनू छाती दुखाई जाए गे। भोर के जे गेलियो मोरनी ग्वाल कहे जो हवा लग गेलो गे। अबे मुंह टेढ़ भेलो गे, डरी वाली मुंह टेढ़ भेले, मुंह टेढ़ भेले, मुंह मुंह पकड़ के उठा ना, मुंह पकड़ के। अबा अबा अगे डांट कथी भेलिए? डर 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 डर। हम जखनी आए टैंक मुन लेब। हाँ। हम मुंह पर सुरता दे दे। हाँ। अहाँ चलि जायब खाना लगबै लए। ओ रामलाल के जे छै ने एडिया किछु अलग छै की। दर्शक भगवान, अपने सबसे एकटा निवेदन करब, अपने सब मैथिली चांद आ रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब। हम आस में छी। कतबो देह हाथ दुखाइत रहै छै ने, ई ढोरी वाली हमरा आज तलिक देह पका हाथ नहि देलकै। कहबो जे करै छियै एक रति जाइत दिअ, देह हाथ दुखाइ छै, बाप रे छलकि के ने चलि जाइ छै, छलकि के ओना चलि जाइ छै। तऽ हमरा लाज होइए। आइ तोहर सब लाज के सीमा तोड़ि देबो हम। जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। आ देखी ने तेहन दर्द उखाड़बै हम, तेहन दर्द उखाड़बै। घरवला तऽ सबके प्यारा होइ छै, पुछबे करतै जे कथी होइ छै। देह हाथ रग रग दुखाइया, जाबा रग रग जतेबै ने ताबा रामलाल अपन रोल नहीं छोड़ते। खायके टाइम भेलै ने, कमतीमे खाय लए तऽ पुछबे टा करै छै, दुलार मलार नहि करो अलग बात छै, लेकिन हाँ चलू ये खा लिअ से तऽ कहै छै। आइ देखी की करै छै रामलाल। आ तोरा से गतर गतर नहि सेवा करेलको तऽ फेर कऽ दिले रामलाल। छाती में दर्द, पैर में दर्द, हाथ में दर्द, मुड़ी में दर्द, सारे दर्द आए हम जे छै ने अपना शरीर में पैदा कए लै छी। देखैत रही तू। हाँ नीके छै। तोरा केना छी माँ गे? धियो पुतो बड़का रे स्कूल गेलै या? अगवा अगवा गे। हाँ, नीके छै, सब नीके छै, मेजबानो आर नीके छै। आ का कोइ नहि छै, कोइ नहि। आ ले राखै छियौ। अगवा अरे बा। हाँ हाँ ले राखै छियौ, ले ले। अरे ले बा। काल कर। अरे बा मरिए की भेल ये? भात खाली जमलियै, भात पकेने छियै तखन ये पकेलियै, ठंडा जेतै, चलू ने। अरे बा की भेल? दरदिया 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 ये कनिया। की भेल? हमका उठावेला दरदिया ये कनिया। गे छाती फाड़ने जाइ छौ गे। पसीना पसीना भए गेल छै ये, देखी गो। अगर तड़ो बड़ो घाम गेलियो गे। अगबा ये छाती दुखाई है ये। ये कना कना के छाती दुखाए लागल ये? बोल। बाबा। बड़ी नीक रिया। अगर दुनू छाती दुखाई है गे। गे बाबू, कोइटा दुनू छाती, छातियो दुटा छै? हाँ है जी ना। हाँ अगबा अगबा पैर दुखाए लगलो गे। पैरो दुखाइया? अरे बा। बाबू, की भए गेल एकरा? तर तर फाटे जे गो। हाँ टांग दुखाइया? हाँ वेट ना वेट ना वेट ना। गो केहन सब ना निके रह कहियो न जतबै छलै, की भए गेलै? अबे उंगरी ला उंगरी ला उंगरी ला। हाँ? कथी है उंगली मारिए? अगे उंगली तड़ो बड़ो घाम गेलै गे। उंगली घामला? हाँ अगबा ये डरी वाली किछो खाना रहिए यार नहीं गो अगबे पानि। पानि पीने रहियो गो। बा डांड में गए त गई। गो की भए गेलै या एकरा? मरिए घाम में पसीना नेहा गेल छै ये। एगो दर्द जते जोर से उठलो जे घाम गेलियो तोड़ बड़ो गे। कहियो ने जतबै छलै, आइ किया नहि लेने? साँचे किछो भेल हेतै, हमरा लागै छै जे। अरे डेरी वाली, हाथ जा तू ये, हाथ जा तू ये। हाथो दुखाइया? हाथो में दर्द करैया? गो हाथ के सब रुइया काटो काट भए गेलौ ये। कहाँ कतौ काट काट भेल छै? गो बा, हाइट नाइट नाइट ना। एतऽ की भए गेलै? कोन रोग छै? कखनो टांग कैसे दुखाइ छै, कखनो डाँड़ कैसे दुखाइ छै, कखनो हाथ दुखाइ छै। इधरी वाली के जान तर तर फाटे जो गए गो बाबू। बाबू, जांघो दुखाइया? हाँ। ये भोर के कहाँ उठलिए तऽ नीके रहिए ये, अखनी एगो तुरंत भोर- भात खाय वखत में की भए गेल ये? भोर के जे गेलियो मोरनी ग्वाल कहै छो, हवा लागि गेलो गे। अबे मुंह टेढ़ भेलो गे डरी वाली, मुंह टेढ़ भेले, मुंह टेढ़ भेले, मुंह मुंह देखी, मुंह छूब एक बेर। कना कत कहाँ किछो। एना ना दाब ना, एना ना दाब ना। आना ना, की भए गेलै एकरा? हमरा तऽ किछो फुरबे ने करै छै आब। भेल नीक या? अबे डरी वाली के टीक उखाड़ने जाय जो, टीक उखाड़ने जाय जो गे। जे बाबू, टिप्पो दुखाइया? कहैत रहे चलि दुआरे कतौ नहि जाय लए तऽ चलि जाइत रहे। बड़ छै ने हवा लागलै, की लागलै जब धामी। हाथ के उंगली देखी केना केना लगल लगल। ये बाबू, केना भए गेल हाथमे ये? जब धामी ला। एगो जे धामी में छौ गुण से तोरे में छौ गुण। दे दे दे, जंग दे, जंग पर, जंग पर, जंग पर, जंग पर। ओ की भए गेलै एकरा? नहि, एहन रोग तऽ पहिला बेर सुनलियै, खाली जाते एटा वाला। इधारी वाली के घर चूर तू तोड़ न जाए जो के घर चूर के। नीक भेलियै या? आब कनिए के आसान भेलो दर्द। रौदा कनिए गला बाप रे, उठाइए, मुंह पकड़ के उठा ना, मुंह पकड़ के। अबा अबा गे डांट। कथी भेलियै? डर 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 डर। भाते खाय वखत में देखी भनसा भात कए के एलियै, कहलियै की जे छै भात खाय लए कहबै कहि कऽ एहिठिना एलियै तऽ दोसरे एकरा अथी भए गेल छै। की भए गेलै, नहि भए गेलै, की भेलै, नहि भेलै? इधर बड़े ये एक तो घुटना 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 गए, घुटना ए घुटना घुटना। गुठिया दुखाइया? हाँ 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 हाँ। नीक भेल? हाँ, कनिक आसान भेलो। लिया, छोड़ दियो तो। बाप रे बाप, यही डरी वाली देखली, कट कट फूटे जो ना। ये साच्या कट फुटे जो ना। ये फूटे जो ना। अरे बाप रे बाप, आ की भए गेल रहे अहाँके ये? बाप रे बाप। देखी, पसीने पसीना भए गेल छै। यही डरी वाली। हाँ। हमरे जकाँ झूल झूल बूढ़ तोरो ना हाथ तो ना केस टूटो, सातटा दिया पुता अकेला रह पूरे नहीं दोगे। ओ तऽ हेबे करतै, बुझलियै, लेकिन झुल झुल बूढ़ हम अहाँके गाड़ी में मरबै। से जहिया मन हेतौ तहिया हमरा छोड़ के लेकिन नहीं जिया के डरी वाली। अहाँके गाड़ी में मरबै तब ने अहाँके छोड़ि कऽ जेबै। ओह। नीक लागैया मनिया? हाँ, तऽ फूले जकाँ देह हलुक लगै छै। नहि तऽ लए अयती धामी लए। नहीं, धामी ले नहीं जाय पड़तै। हाँ। तोरा सन धामी दुनिया में कोई नहीं गई डरी वाली। की भए गेल रहै ये? हाँ, देखी ना, हाथी पर चढ़ के गोर पूजलिए जे अहाँ जगह हमरा कनिया भेल नहीं ये। हाँ। बाप रे, अहाँ जे हंसै छियै तऽ जेना लगै छै अंगना में जीर मरीच छिड़िएलै यऽ। अहाँ जे कानऽ लगै छी तऽ सब अपना अंगना के गुलाब के फूल से मुना जाइ छै। कान तऽ लागै छै नहि, आब कानबै तऽ नहि, लेकिन अहाँ की भए गेल रहै ये? केहन गेलियै अकस्मात अचानक। बाप रे बाप, हम तऽ कहलियै की भए गेलै, नहि भेलै, हमरा तऽ डर से तऽ देह थर थर काँपऽ लागलै ये। अभी हाथ में बगला बगा लगलो कि फिर फेर भए गेलै ये। अहाँके बड़ से किछो कए देलकै कनाई। नहीं, कोई नहीं केलकै या। आइ काल्हि डाइनो जोगिन बहुते छै कि? नहीं नहीं, ये हवा बिहार के संकेत। हाँ? हवा बिहार के संकेत। चलू ने तऽ ओतऽ धामी लेने जाइ छी। गई डेली वाली देखी गए। नीक भेल यऽ? अरे छोड़ दे, छोड़ दे। अरे बाप रे बाप, आब जे छै से हम उम करै छु उम। कम? हाँ, एक्सरसाइज आब देह हलुक भेलौ ने। हाँ। हाँ, अहाँके उम करैत रहब तब अहाँ खाना लगायब आ तकर बाद हम एक्सरसाइज कए कऽ चलि आयब खाय लए की? हेतै। बाप रे, अहाँ कते नीक छै मोटरी वाली। लेकिन अहाँके हमरा टेंशन भए गेल रहै कनी काल, तऽ अहाँके अचानक की भए गेल रहै? हाँ, टेंशन हेतै ने। हम जखनी अहाँके टैंक मुनि लेब, हाँ, हम उम पर सुरता दए देब। हाँ। अहाँ चलि जायब खाना लगबै लए। हेतै। ठीक छै? ओ ओ रामलाल के जे छै ने एडिया किछु अलग छै की। कनिया कहै जे हम कहियो ने सेवा करबै घरवाली के, सेवा तऽ तू गौरीदास जकाँ करबै। आ रामलाल जे छै ने जहिया जहिया देह हाथ टटेल या सूत्र फिट करबै आ सौंसे देह जँता लेबै आ आराम से सुति रहबै। ये डरी वाली ये खाना भेल ये? हाँ ये भए गेलै, आबू आबू। ये बा। हाँ आबू, परस देने छी। बाप रे, एगो हमर कनिया, कनी के जीर धनिया राम झोंगनी किया न तरे जी, हम तऽ खुन खुन झींगा ल मरे छी। दर्शक भगवान, अपने सबसे एकटा निवेदन करब, अपने सब मैथिली चांद आ रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब। हम आस में छी।